छथि योगेश गौतम, नया दोस्त बनलथि हँ। आओर भाई अहाँ अपन नाम बता दियौ। विनय बसने। विनय बसने, तऽ हिनकर नाम विनय बसने छै आओर ई योगेश गौतम छथि, जय नया नया मिथिला, हमर जय दोस्त मैथिली। बनलथि हँ। स्वागत यऽ हमर अहाँ सबके आजुक ई ब्लॉगमे। आइ हम अहाँ सबके फेरसँ स्वागत करै छी अपन ई ब्लॉगमे। एखन जेनाकि अहाँ सब देख रहल छी पाछू जे बाजार लागल यऽ ओ बाजार छै कटहलबाड़ी बाजारके, आओर ऊपर जस्ट ई ओवर ब्रिज यऽ, देख लियौ। हमसब ओवर ब्रिजके जस्ट नीचाँ छी एखन, आओर एखन हमसब कतहु बाहर घुमै लए निकललहुँ। हमरा सङ्गे किछु दोस्त यऽ, जेनाकि हैया देख लियौ, आओर ओसब वीडियोमे नहि आबऽ चाहै छथि किएकि तऽ हुनका सबके किछु हिम्मत अन्दरसँ नहि छनि जे वीडियोके सामने बजथिन, ताहि दुआरे हम अकेले वीडियोमे बना रहल छी, शूट कए रहल छी। तऽ अहाँ सब वीडियोमे बनल रहू। आइ कोनो मोटिव नहि छै, कोनो अथी नहि छै जे अहाँके ओतऽ हम देखबै लए जा रहल छी या ईसब, बस ई हमरा सबके होस्ट कए रहल छथि, हम हुनके सङ्गे जतऽ ईसब जेथिन ओतहि जा रहल छी। बस अहाँ सब वीडियोके लास्ट तक देखैत रहू, आओर चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कए देब। लेकिन ईसब एतऽ रुकलखिन हँ, किया रुकलियै भाइ साहब? हँ चलू आगू चलू, जतऽ लए जेबै अहाँ सब ततऽ चलू। एखन हमसब जस्ट निकलि गेलहुँ हँ, आबैवला छी राज मैदानके मुँह पर, आओर राज मैदानके मुँह पर निकलिते देरी हम देख रहल छियै कि एखन मैच भए रहल हँ, स्टेट लेवलके मैच छियै। आब ओ कोन कोन टीमके साथ भए रहल छै हमरा से नहि पता यऽ, पूछै छियै, पता करै छियै। लेकिन ई सब हमरा एतऽ लए अनलथि हँ, किया लए अनलथि हँ पता नहि, की करै दुआरे। देखियौ आगू की होइ छै, की सब होइ छै, अहाँ सबके देखाबै छी, बनल रहू। तऽ एखन हमसब घुसि चुकल छी राज मैदानके अन्दर, आओर राज मैदानके अन्दर देख रहल छी जेनाकि हम अहाँ सबके पहिलुको बतेलहुँ कि मैच भए रहल छै। तऽ कथीके मैच छियै आओर किया भए रहल छै हमरा एहिके बारेमे किछु पता नहि यऽ। ओ आउ किछु आगू पूछै छियनि किछु लोकसँ जे भेटै छथि। आओर बहुत सारा पाछू हमसब बहुत स्टेट प्लेयरके देखलियै, पंजाबके, जम्मू कश्मीर, केरला, तमिलनाडु, बहुत सारा एहन प्लेयरके देखलियै जे सब कि आयल छलथि आओर खेलाइत देखलियनि हुनका सबके। तऽ आगू जाकऽ पूछै छियै आओर कथीके मैच भए रहल छै। देख रहल छियै एखन मैच भए रहल यऽ राजस्थान और गोवा के बीच में, और एतऽ ई सब दर्शक समर्थक सब छथिन। एक बेर सब आदमी जोर से जय हो। कौन जीतेगा, क्या जीते कहियो? गोवा। बहुत बढ़िया। देखियौ आब हम सब पूरा मैच देखै छी और के जीते छै। बजियौ बजियौ सर बजियौ। राजस्थान जीतेगा भाई। राजस्थान। हाँ। चलू ठीक छै, देखै छियै पूरा मैच समाप्त हुआ दियौ। अहाँ सब बनल रहो वीडियो में लास्ट तक। ताबत तक के लेल जे भी केओ लाइक नहि केने छी वीडियो के लाइक जरूर कए दियौ। तऽ एखन हम दोसर मैचके चरणमे आबि गेल छी देखै लए। जेनाकि अहाँ सब देख रहल छी एखन पंजाब आओर सिक्किमके बीचमे मैच भऽ रहल छै, आओर ई हमर एगो नया दोस्त छथि योगेश गौतम, नया दोस्त बनलथि हँ। आओर भाई अहाँ अपन नाम बता दियौ। विनय बसने। विनय बसने, तऽ हिनकर नाम विनय बसने छै आओर ई योगेश गौतम छथि, नया नया हमर दोस्त बनलथि हँ। आओर एखन हमसब मैच देख रहल छी, अहाँके हम आगूवला भाग सेहो देखाबऽ जा रहल छी। अहाँ सब देखियौ मैचके लुत्फ उठाउ। नमस्कार, तऽ हम अपन ब्लॉगके करऽ जा रहलहुँ एंड, आओर अहाँ सबके बता दी कि हम एगो अपन नया दोस्तसँ भेँट केलहुँ हँ जेकि सिक्किमसँ छल आओर मैच खेलाइ छलए, ओतहि हमरासँ बातचीत भेल। हुनकर नाम योगेश गौतम छलै, आओर हुनकासँ बातचीतके सेहो हमसब आगू आओर बढ़ेलहुँ आओर कहलहुँ जे अगर कहियो हमरा सिक्किम जाइके मौका भेटैए तऽ ओ हमरा बजेलथि, इन्वाइट केलथि जे अहाँ आउ आओर हमरा रूमपर रहि सकै छी, हमरा जगह हमरा घरपर रहिकऽ अहाँसब भेट पूरा देख सकै छी सिक्किम। तऽ इएहके साथ जतऽ भी हमरा लए गेलथि हमर दोस्त सब आइ बहुत नीक छलै, बहुत बढ़िआँ मैच देखै लए भेटल। बहुत सारा मैच सब भेलै, बिहार आओर यू पी के बीचमे सेहो मैच भेलै, राजस्थान आओर गोवाके बीचमे मैच भेलै, पंजाब आओर सिक्किमके बीचमे मैच भेलै, बहुत सारा मैच भेलै जकर हमसब 2-4 गो मैचके लुत्फ उठेलहुँ। आओर फाइनली एखन हमसब जा रहल छी अपना घरपर, आओर हमरा सङ्गेमे किछु मित्र ओतहि छथि आओर एखन घुमि रहल छथि, आओर किछु मित्र हमरा सङ्गे जा रहल छथि। तऽ इएहके साथ हम अपन आजुक ई ब्लॉगके समाप्त करै छी आओर फेर मिलै छी नया ब्लॉगमे। ताबत तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।